आइए दीदी। हाँ। आइ गहूम सूखि जेतै कि नहि? देखो छियै लाती रोदो नहीं अबै है, लाती जाइ है अबै है। रौदा अबै है, खने अन्हार करे आ खने इजोत करे है। तऽ उहे तऽ कहै छियै अबै जाइ है। आ कहली जे अर्जुन गेलै ससुरारि काल्हि हे, तऽ अखन तक लए नहि एलियै कनिया के लऽ के ये। काम चोर है, कथी कहै फर्स्टे फर्स्टे दिन अयलै तऽ देखलियै ने केना करै। ये सब चढ़ैले बढ़ैले है अर्जुन माँ, सब सिखबी पढ़बी, हम ना बुझै छियै। दूगो पुतोह काम करते, एगो पुतोह महारानी जेना रहते बैठल, कथी नहि बुझै छी हम सब। सब करबी है अर्जुन माँ, सब चढ़ा बढ़ा के रखले, हम नहीं बुझै छियै, सब बुझै छियै। करिते करिते मरते लोग। कनिया। हाँ माय। खाना बनि गेलो? हाँ बनि गेल है, जाओ ना घरे। तऽ हाथ गोर धोइ छी, जल्दी आब, हमरा भूख लागि गेल। हाँ ते जाउ। देखलिए बुढ़िया के कमाल, खाली टंडेली मारी है, बैठ के खाली खाई है आ घूमे है मर्दाबा जैसन। ये पुतोह सब कह के खाली देते, आ एगो छोटकी पुतोह के नहिरा उगरने रहती। सही बात कहै छियै। चलियौ दऽ दै छी खाय लागी, न तऽ ढोल पीटत सीधे। पूरा जिला में ढोल पीट देते, कहते उ पुतोह ओहन ओहन पुतोह ओहन। सबके खेत रोपाइ छै आ तोहर खेत गजारो ना। तऽ सभे काम कहै छै हमरे करऽ लागी खाली, हैं? आ ई टंडेली करतौ, एकरा तऽ तोसिका पर चढ़ा के रखने छै। आइ हो तऽ सब काम तू ही करै छह, हम नहि कुछो करै छियै जे हमरा एहन बात कहै छ। ये ठीक है तऽ कहि आब भैया, ओना झड़ै के केला बजै छी अहाँ? आइए दीदी, एना केला बजै छी जुआन देवर पर? हट बरदम रहे डांटैत फटैत। चुप तू सब, तू सब अपने में घाव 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 कऽ लेबे, घर में मेल मिलाप से करबे ने। तऽ कथी घाव घाव करे? हम तऽ देखै छी भरि दिन खटिते रहै छी, हमर घरवाली भरि दिन घरके काम करबे करैत रहै। देखली ही भैया के खाली भौजिया के बारे में कहै छै आ एको रति कहै छै एकरा बारे में? आइ गे माय, ई नहि काम करै छी के? तऽ करै नहि है, के बैठले रहै छै? अच्छा बुझलियौ, सब काम करबे करे हो रह दही, उ बात हम बुझै छी। हाँ। सब हम या चल लेना। गोर लगै छौ माय। खूब खुशी रह। हो न तऽ हो न, चलि अयली। गोर लगै। आ कनि अलगे से गोर लगो ने एम्हर। भाई शुरू से नहि देख ले राख। या भेल भेल भेल। अरे भाई। कथी? 2-3 दिन 4 दिन लागि गेलौ आब बड़। हो नहीं मालूम है, गेली नहीं ससुराल में। हाँ। तब एक दिन ई खा लू माछ खा लू, तो एक दिन मांस खा लू, तो एक दिन तरुआ खा लू, तो ई खा लू, पेट झरिया ओते दिन से हमरा। अरे नया ससुराल हो ताहि दुआरे। हाँ। अब तऽ हो। चलो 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 कन्या चलो। लग हटा। बैग। रे बेटा। हाँ। छोटका जे हो से देखी ने कते बड़ाई कर छै, कथी खैलकै या कि नहि खैलकै आ मोटाइले। हाँ गई, ओकरे ससुराल रहे, हमरा कोनो ससुराल रहे से? देखी। देखी भैया केना पिने की गेलै। हम पूछै छी माय, छौड़ा के नया ससुराल है आ जे है से तऽ ओहि दुआरे साली न सरोजनी न तऽ मानै छी, तऽ भैया केना पिन पिना गेलै? अब से तऽ उहे जानते कते मान कलकै। आ मानी तऽ हमरे भाई के मानी है ना। हाँ, तऽ की भेलै हो? तऽ ले हम कनिका आराम करै तऽ छी। ले, हम जाइ छियौ खेत में, देख पानी है कि नहि है। तऽ सब काम हमही करिए, अयली तऽ नौकरानी बनि के रही। कते बढ़िया नैहरे में रहली है, खाली काम काम काम। जब तक ता उ दुनू आराम से पलंग रहती पंगरी पलंगरी पर, हमरे सब काम कतौ करे लागी। देख तऽ कते सो रहली कि नहीं। ये आ ये हम तऽ अहाँके उम्हर खोजै छलियै, अहाँ तऽ एम्हर छी। उमर कथी करऽ जाबे? काम से फुर्सत मिलती तब ने उमर करऽ जाबे। ये कथी भेल, कैला ओते भरभराइ छी? दिन रात खाली काम काम, हमही काम करिए, उ दुनू कथी है? काम काम। तऽ कथी है? ये भेल के कथू कहू न खोल के, तब न समस्या के समाधान करबी हम। कथी कर, ओकरा दुनू के देखे छियै ओकरा काम करे, खाली हमरा करे करे। हम तऽ कहै छी कहिया आइ हो से काल्हि हो जाओ। कम ओते हमरा 20-20 आदमी 25-25 आदमी के खाना नहीं होत बनाए हमरा अकेले। अहाँ के नहीं होत बनाए? अहाँके हम कहिया से कहै छियै अलग भऽ जाओ, अलग भऽ जाओ। आ ये आइ काल्हि तऽ भर घर में बियाहे कैलियै, लोग सब कथी कहतै? कह दियौ जे कहै के है, हमरा भिन होय के तऽ होय के है, ओकरा सब जोड़े हम नहीं रह सकै छियै। ये एने आबू। ये हम बुझली भिन होय के है, लेकिन अहाँ जे एना खिसिया जबै तऽ हमरा निमन लगतै? तऽ हम कहै छी ने अहाँके। अच्छा चलू, भिन भऽ जायब तब अहाँ के जे सोच भऽ जेबै ना? हाँ भऽ जेबै फिर। चल। चलू पहिले खाइला दू। सब खेत में के पानी बहा लेलक बजर खसुआ सब कहता यहाँ को जबरदस्ती भेलैया। कथी भेलै से तू हल्ला करी छै? रे खेत देख गेल छलियै पानी एको रत्ता ना। आ उ हटा, उ सब तऽ समय के बात है कहलू ह। हाँ। तोरा जे घर में बेटा पुतोह सब से मानी छौ कि मानी छौ? रे बौआ कह नहीं पड़तो, भगवान के देल बेटा पुतोह है। संजोग इतने मान की तोरा घर में राम लक्ष्मण भरत जका बेटा भेल हो। हाँ, हाँ, और ओकर तोहर 3 गो पुतोह। हाँ। तोरा एते मानदान करी कि नहीं करी हो? बड माने छै, बेटी लेखन करे हवा पुतोह सब। भगवान करे कि तोहर जे बेटा पुतोह हो ना, हाँ। खूबे तोरा माने। हाँ। आ तोर घर परिवार नीक से चले। हाँ। बुझली बात? हाँ, हाँ। ले तू कहाँ जाइ छले? जो तो हम जाइ जाइ छी। छी, जाइ छी घर ही जाइ छी, कह सब पानि बहा देल के के न के से जाइ छी, उ छौड़ा तू नहीं करतै। ले जो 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 हम जाइ छी त। जो। आइए मझलिए एको रति अहाँ सबके लाज विजार नहीं लगे हवे, ये बर्तन एक उखला से पड़ल है। तो हम कथी करू? जिंदगी भर हम ही दुख करू? हे जिंदगी भर दुख के लिए आइए। अहाँ के 1 साल के बाद हम ही बियाह क के चली त हम ही खटली नौकर लेका। आ जे करू छोटकी नहीं करत। छोटकी के नामो नहीं ले बुझली कि ना? हायरा छोटकी, छोटकी एकरा कथी कह दे कि जाने गेलिए। हे हमरा तो हुरकू नहीं से हम कहि देली जमाई अपना घर वाला ला, हमरा ला नहीं। हे सुनो बहुते नती सब दिन के रमा कठोरा एक दिन फरचिया लो, अहाँ बुढ़िया के राख लू, अहूँ बुढ़िया के राख लू, सेवा संस्कार करू, हम तो साइड भेली। दका सबके दिन रात के रमा कठोरा चलते रही, ओकर मुँह फूले है, ओकर मुँह फूले है। ता कथी हम नहीं रखे वाली छी बुढ़िया के, न बाल न बच्चा, कथी ला हम सोच सोचू अहाँ सब। अहाँ दुनू का कथी बुझाइए जो हम रख लेबै? हमरा ओते टेंशन ना हम बुढ़िया के लागी, बुझली कि ने? हमरा जे बाल बच्चा होते ते सोच लेबै, रखियो अहाँ सब, आ नहीं रखबै त हमरा टेंशन नहीं है। बुढ़िया के हम रखै छी, अहाँ दुनू रखू, हम कथी ला रखू? हम नहीं रखै छी, ओते नहीं हमरा अथी हबे। हे, त तोरा सबके एक राति मन में विचार नहीं होइ छौ जे ससुर भैंसुर आइले, ये तो सिखा के पठेने मतारबा। कथी के हल्ला होई घर में? कथी के हल्ला होई? काल कुमार बुढ़िया बारे में कहलिए तई के हल्ला होई, नहीं मझली रखे लागी चाही, नहीं छोटकी रखे लागी चाही। कथी बुढ़िया हमरा माथा पर चल सटैतै? त अपने में केला रखबे कतई छाड़ा सबसे? हमरा के पता कत गेल होबे कत नहीं गेल होबे, पूछू ना मैं मझली से कनिया सबसे। ताबा दियो फरछाइए ले छियै। फरछाइए लू आई। ए कत गेलो छाड़ा सब? नहीं घरे। घरे नहीं है त बोलाबा कि ने? हम कत जे बोलाबे, गांव में घुमा जी हम सब। या ले। कथी भेलिए से? कथी नहीं भेले से पूछी ना। कथी लगी ना गरम चा? कथी भेलिए? बुढ़िया के लागी, बुढ़िया के कहे जे हमरा माथा पे थोप दिया, हम अहाँ रख सकबै? आई हो त हम दुनु प्राणी बुढ़िया के केना रखबो? हमरा दुनु प्राणी बुते बुढ़िया के ना होतो पेट पोसा से कह दे छियो। त तोरा पुते जे नहीं होतो त हमरो पुते नहीं होतै। हमर घर वाली केहन मोटाल देखनी लुखी जगल भ गेल। आय सब दिन करते करते मर जाइ छी, एकोटा कोनो मौगी नहीं करी हबा काम धंधा। त ओ छोटका के फाट में दे दही। छोटका के को तिल कुलती डालने आए, खाली छोटके करते, ई सब नहीं रखते, हमहु नहीं रखे वाली छी बुढ़िया के। सुनलिए? उहो नहीं रखे लागी मानी त कत रहतै? अब जत हम त नहीं रखबै, जत मन तत रहतै। से बुढ़िया अपने फरिया ले तो ओकरा कत रह कैसे? बीच में टोन नहीं छोड़ू। हां सही कहै छी अहाँ। ना किछो बाजी सीधा या सब। ले। अरे बा कथी भेलिए या? अरे कथी भेलु हमरा से कथी पूछी से परिवार से पूछ ना। हां कथी भेलिए? कथी भेलु या बुढ़िया वाला बात ल के करी हबा, क हम रखिए या क्यों सब रखतै? सबके हम ही ठिका ले ले। आई हो तब लगभग जब बियाह जे कैलिए हम त तहिए से जे काम करते करते जे लकड़ी जे भ गेलै त तोरा मन में हो कथी? देखो भैया नहीं हम पूछै छियो ई जन है आई आये हम सब जन छियै कि नौकर? नहीं हम सब नौकरानी छियै। नहीं नहीं कांटा से जे क क खिएलको जुआन क देलको त उ सब जे छी त उ सब चुप लगी ना। कथी चुप लगी ना? जमावड़ा करी जे तू। तू करी जा। अहाँ रखबै बुढ़िया के और केओ नहीं रखतै, यहाँ के अहाँ रखबै। ए तू चुप लगी ना, चुप ओना सटर सटर नहीं आवा सटर के चिका ढोल। हमरा सब के पालो गेल है, अब अहाँ सब के पालो आइलै। ओते छाती नहीं उतान के के बोलू। हां एकरा काम करता है देखै छियै? ए देखी देखी देखो भैया भौजी के समझाबा ना। भौजी के कथी समझी? छाड़ा बजबे ताला करी बके बजै है। उ कथी बजै छै? रखू अहाँ सब हम नहीं उ त हेबे करी बेवकूफ। हम सब कला रखबै। हां जो रखते से जानती है। हां नहीं रखबी। हां त काटी। आ जा जा आलू आ कान फूक दे कुत नहीं रखबी। का ऐसे पहले कुछ घर में होत रहली रे? अभी ते माता देखो की की हो जो घर में। रे कान में। कैला काम काम झाव झाव करे छै तो सब। नहीं गे, छोटकी भाग के कहूँ बुढ़िया के रखती गे। हां, छोटकी भाग के ना, आ मझली भाग के कर तू, देखी कथी कहै छु। नहीं नहीं, छोटका मझला नहीं रखता, बड़का खाली रखता है। ए, हम केना रखी से अहीं सब रखूगा ना। हां, देखै छ। हम सब बहुते सेवा कैली कनिया, ये जिंदगी भर एकरे बुढ़िया के सेवा नहीं करत रहबे, हम सब फर्ज बनी हब। कुछ भी जाते हम नहीं रखे वाला छी बुढ़िया के। हे, तो केकरा धमकी दै छ? हमहु नहीं रखबै बुढ़िया के। सब चीज हमरा दऽ दे, के रहते अपने झटका के खाते। तू सब चुप, नहीं कोई खाना दिया, भगवान देती खाना जो। ये भगवान जो जत्ते हम तोरा सुन। हां, त भगवान देती त भगवान के कहि दे देतो। हमरा सब ला के बना अथी करिए। त भगवाने में कैला नहीं रहले शुरू से। तो हम भगवान भगवाने से मांगते खाइला। हाँ। मंगाबी त लूटला। काकी कथी के हल्ला होइत रहे घर में? लेकिन नहीं कहै छै तो हम नहीं तोरा में रखबौ, उ कहै छै हम नहीं रखबौ, उ कहै छै हम नहीं रखबौ। हे, दिमाग तोर खराब हो की? हे, कथी दिमाग हमर खराब है? तू आई के दिन में कथी कहै छौ बुढ़िया के? आज के दिन में केने कथी हम ही खाली रखबै, हमर भैया ना रखते, छोटका भाई हमर ना रखते। हे, उ दिन तू सब भूल गेल हो, जे दिन तोर जब बाऊ मरलो त के तोरा सबके पोल पास के बड़का कर देलको? इहे मतार नहीं? ए, इहे मतार कर देलकै, मतारी के त फर्ज रहे बेटा के पोछ पाल के बड़का करे के। मतार के फर्ज रहे, आ तोर सबके फर्ज न बन छौ कि हम केना राखी अपना मतार के। त ये फर्ज है कीटा पुतौ बेटा पुतौ करती कि सब बेटा पुतौ के है? ए, अहाँ सब त मिल के घर के बर्बाद कर देलिए। एहन बन के रहू कि अहाँ सबके घर परिवार निमन चले। आ अहाँ कथी सब- बर्बाद कर देलकी? अपने बर्बाद कर लेलकी बुढ़िया। बुढ़िया के में कौन गलती है? बाप कौन गलती नहीं है? ए, मर जेठकी में रहती से नहीं होता है। अभी अहाँ हां, सबके- जेठकी में रहती ए, कहा दूं। अहाँ कलाई तऽ बजी छी। अभी अहाँ सबके आँखि में पानी हबे तऽ माय के अपन माय बुझू। 7 बजे का कहै छी कि चल जो घर में से, हम न रखबी तऽ हम न रखबी। आइ तोहर माय तोरा सबके लागि काल भऽ गेलौ ने। चले हम ही छियौ काल ने सबके ले, हमरा भगवान देते भीख दुख कतौ मांगबै देते तऽ देते, नहीं तऽ भूखले मरि जेबै कतौ। ले हम जाइ छी भीख दुख, दुनिया बड़का है, खा ले। तू सब नीमन से रहिए, माय चिंता नहीं करिए। के माय के ओ भैया, आँय बाजी के माय। ए my नहीं जाइए my. बहुते बड़का गलती माय हम सब करैत रहली है, आई आँख खोल देले। जकरा जकरा तीन तीन गो बेटा है, 4 सन सन के 3-3 गो पुत्ता हुए, ओको वो my घर छोड़ के जाती तो बेटा के लोग सब की कथी के my. हे my, हमरा बहुते बहुते बड़का गलती, हमरा बहुते बहुते बड़का गलती भ गेलै। हां my, सबके माफ कर दही my. तोरा सुन के माफ है, चल। अब सुन, अभी से कह दे तोरा सब मौगी के, हमरा घर के गार्जियन भैयो ना है आ नहीं भौजी है, हमरा घर के गार्जियन माई है। माई जे कह तू से यदि नहीं कहले कोनो मौगी सब तो भैया भौजी के कह दो हमरा से बुरा कोई न होता है, बुझलो कि ना? बिलैया उखाड़ के सब के कपार फाड़ देबो हम। सब गोरा मिल के सेवा करो के माई के। चल माई चल। लो चल माई घर में, घर में ले जाओ जा। लेकिन भैया एहन आक्रोश में आके कहियो नहीं काम करिया, सब दिन माई के सर पर बैठा के रखिया, बुझला? महेश भाई, ये हमरा सबके वजह से नहीं, जहिया से ई घर में 3 गो मौगी आलिया, ये मौगी सबके बात सुन सुन के हमर भैया, हम, हमर छोटका भाई अर्जुन से इस सब मौगी के बात सुन सुन के हमरा माई के घर से निकाला पर मजबूर कर देलका। उ सब नहीं बुझी है जे माई जे होय छै भगवानो से ऊपर होय छै, ओकरो सबके माई के तो ये नहीं होइत होती ना। आइ उ सब हमरा सबके भाई के फुटा के आ तब हमरा माई के रहल घर से निकलवाबी। समय पर तू चल अले है, जाय हमर माई घर से नहीं निकल लिया। ठीक है भैया, कम से कम तू तो सुधर गेल ना। हम चाहै छी कि तोरा सबके घर परिवार देख के दोसर कोई सुधर जाए, हम ऊपर वाला से इहे दुआ करै छी। ठीक है भैया जा, हमरो कनी काम है कि हम काम कर लै छी कनी।